नमस्कार, प्रणाम, स्वागत अछि अपने सबके मिथिला 24/7 पर। हम हरिशंकर झा अपने सबक समक्ष उपस्थित छी। लगातार भेल भारी वर्षा के बाद जे छै से बाढ़िक आसार चारूकात नजर आबऽ लागल अछि। कतेको क्षेत्रमे पानि लागि गेल अछि आओर पानि लगबाके बाद जे छै से डूबैके घटनामे काफी वृद्धि भऽ गेल अछि। लगातार एक दू दिन से डूबे के घटना के खबर सामने आबि रहल अछि और यह क्रम में आए मधुबनी जिला के बिस्फी प्रखंड क्षेत्र के मिल्लत चौक के निकट 3टा युवक के डूबे से मृत्यु होय के खबर सामने आयल अछि। अपना सबके बतबै चली, बिस्फी प्रखंड क्षेत्र के मिल्लत चौक के निकट जेसीबी से खोदल गेल एकटा गड्ढा में 3 युवक स्नान करै छलाह, जाहि दौरान हुनकर सबके डूबि के मृत्यु भऽ गेलनि। डूबल युवक सबके पहचान बिस्फी हाट गाम निवासी मोहम्मद इमरान के पुत्र मोहम्मद आमिर 16 वर्षीय, मोहम्मद अफान के पुत्र शाहजान 16 वर्षीय एवं मोहम्मद शकील के पुत्र मोजमिल 17 वर्षीय बतायल गेल अछि। अपने सबके बतबैत चली जे जाहि जगह पर ई घटना घटल अछि ओतऽ पछिला साल एकटा पुल बनायल गेल छल और पुल के संगे संग सड़क सेहो बनायल गेल छल, लेकिन पछिला बाढ़िमे ओ पुल टूटि गेल। ओहिठमा जे छै से बगलमे एकटा जेसीबी से गड्ढा खोदि कऽ ओहिठमा मिट्टीके भराइ कयल गेल छल, जतऽ तीनू युवकके मृत्यु होइके सूचना भेटल अछि। मृत्यु के सूचना भेटते बिस्फी थाना अध्यक्ष संजय कुमार एवं सीआई बसंत झा मौका पर दल बल के संग पहुँच के सबके अपना कब्जा में लऽ के आगे के कार्रवाई के लेल पोस्टमार्टम के लेल सदर अस्पताल मधुबनी भेज देलनि। ओतहि मधेपुर थाना क्षेत्र के रजौर गाम में कमला के बाढ़ि में शनि दिन साँझ में डूबल बालक के शव जे छै से सोम दिन अपराह्न में भेटल। घटनास्थल से लगभग 1 किलोमीटर दूर शव झाड़ी से लागल पायल गेल। सबके एसडीआरएफ के टीम बरामद कऽ के परिजन सबके सौंप देलनि। परिजन बच्चा के शव लऽ के मधेपुर थाना पर पहुंचला और यूडी केस दर्ज करेलनि। गुहाडिया गाम निवासी राजू झा के 11 वर्षीय पुत्र कृष्ण कुमार झा अपन ननिहाल रजौल गाम में छलथि हँ, जतऽ ई घटना घटल। एहि बाबत थाना अध्यक्ष अशोक कुमार कहलनि जे सबके पोस्टमार्टम के लेल मधुबनी भेजल गेल अछि। एक बेर पुनः उपस्थित है क्षेत्र भरि के किछु नव जानकारी के संग। देखैत रही मिथिला 24/7।